हम महालक्ष्मी मिश्रा सभ मिथिलावासीके स्वागत करै छी आओर जतेक भी पूजनिहार छी सुननिहार छी सभके बहुत बहुत शुभकामना। आओर ई कथा जे छै, ई कथा सभके सुनबाक चाही, किएकि सावनके मास जे होइ छै ई पूरे महादेवके ही समर्पित रहै छै। तऽ एहिमे जे ई कथा जतेक भी हम कहै छियै, सभ कथा सभटा महादेवके परिवारके ही छियै, महादेवके, गौरीके, लिलीके, सन्ध्याके, विषहराके। तऽ तैँ लए कऽ सभके ई कथा सुनबाक चाही। आओर आइ हम 11म दिनके कथा सुनबै लए जा रहल छी। 11म दिनके कथामे छै सन्ध्याके विवाह, लिलीके जन्म, फेर लिलीके विवाह आओर एकटा पतिव्रता सुकन्याके कथा छै। तऽ अहाँ सब ध्यानपूर्वक ई कथाके सुनू। सन्ध्याके विवाह। हिमालयक पाँचम बेटी सन्ध्या भेलथिन। ओ गौरीसँ छोट रहथिन, तथापि गौरीके विवाहमे ओ महादेवसँ हिलमिल गेल रहथि। महादेव हुनका बड़ मानैत रहथिन। जखन सन्ध्या विवाह योग्य भेली तँ महादेव हुनकासँ विवाह करबा लेल गौरीसँ चोरा कऽ गेला। गौरी महादेवके नहि देखलनि तऽ चिन्तित भऽ गेली कि महादेव कतय गेला। ओ हुनका तकने फिरनि, मुदा महादेव कतहु नहि भेटलनि। गौरीके पता लागलनि जे महादेव सन्ध्यासँ विवाह करबाक लेल गेल छथि। गौरी शोकातुर भऽ गेली, बहुत कानय खीजय लागली। ओ कानैत कानैत शरीरसँ घाम चलय लागलनि। घाम चललासँ देहसँ मैल छूटय लागलनि। सभ मैलके गौरी जमा केलनि आओर एकटा साँपक आकार बना कऽ ओकरा बीच बाट पर राखि देलनि। जखन महादेव विवाह कऽ कऽ घुरला तऽ देखैत छथि जे गौरी हवो ढकार भऽ कानि रहल छथि आओर बाट पर अपन शरीरक मैलके साँप बना कऽ राखि देने छथि। ओ ओहि मैलके साँपमे प्राण दऽ देलखिन महादेव। ओ साँप लहलहाय लागल। महादेव गौरीसँ कहलखिन कि अहाँ किए कानै छी? ई साँप अहाँके बेटी थिक। एकरहि खेलाब खेलाबैके लेल हम एकटा कन्या आनल अछि। गौरी ई कथा सुनि भभा कऽ हँसय लगली। ओहि साँपक नाम लिली राखल गेल। लिलीक विवाह। नाहर नामक एक राजा रहथि। ओ ताँती नामक रानी रहथि। हुनका 100 बेटा रहनि। बैरसी जेठ रहनि आओर चनाइ हुनकर छोट बेटा रहथिन। बैरसी नौकरी लेल महादेवक ओतय गेला। महादेवके एकटा बेटी लिली रहनि। हुनका एकटा नौकरक काज रहनि। महादेव बैरसीके नौकर राखि लेलनि। एक दिन महादेव बैरसीसँ कहलनि, लिलीके धर्मकुण्डमे स्नान करा देबनि आओर सोहाग कुण्डमे अङ्गूठा डुबा देबनि। बैरसीके सुनबामे धोखा भेलनि। ओ उल्टे कऽ देलखिन। धर्मकुण्डमे अङ्गूठा बोरा देलथिन आओर सोहाग कुण्डमे नहा देलखिन। तेँ हेतु लिलीके सोहाग तऽ बड़ पैघ भेलनि, मुदा धर्मक लेश मात्र नहि रहलनि। लिली विवाह करबा योग्य भेली। वर ताकय लगला। लिली जखन सुनलनि तऽ ओ कहलनि, हमरा लेल वर तकबाक काज नहि अछि, हम बैरसीसँ विवाह करब। बैरसीक विवाह लिलीसँ भेलनि। आओर एकटा पतिव्रता स्त्री कन्या सुकन्याके कथा कहै छी। एकटा राजा छलाह, हुनका सन्तान नहि छलनि। सन्तानक लेल ओ एकटा बियाह केलक तऽ हुनका सन्तान नहि भेलै, तऽ फेर दोसर बियाह केलनि। ओहियोमे सन्तान नहि भेलनि तऽ तेसर विवाह केलनि। ओहियोमे नहि भेलनि तऽ फेर चारिम विवाह केलनि। एहि प्रकारसँ ओ चारिटा विवाह केलनि। तऽ सभसँ जे छोटकी रहनि तऽ ओ रानीसँ एकटा कन्या जन्म भेलनि। ओ परम सुन्दर आओर सुशील रहथि। नाम राखल गेलनि सुकन्या। सुकन्या स्वभाव तेहन छलनि जे चारू माय हुनका खूब मानैत छलनि। राजा सेहो छलाह। एक दिन राजा भोरमे टहलैके लेल निकलला। हुनका संग बहुत आंवला सब छल। संगमे सुकन्या सेहो रहथिन। राजा हास्य विनोद करैत जा रहल छलाह। सुकन्या एक पोखरि लग टहलैत छली। ओ देखलनि जे एकटा दिबराके भीड़ जकाँ किछु छैक आर ओहिमे दूटा किछु चमकैत छैक। हिनका उत्सुकता भेलनि जे ओहि चमकैत वस्तु पर जे ओ की थिकै, जो अपन आङुरसँ ओहि चमकैत वस्तुके खोधलनि तऽ खोधलासँ हुनका आङुरमे शोणित लागि गेलनि। तखन ओ एकटा काठीसँ ओकरा खोदि देलखिन। ओहि चमकैत वस्तुसँ शोणितक धार बहय लागल। तखन सुकन्या डरसँ भागलनि। ओ तुरन्ते भागि गेली आओर दीवारक भीड़मे एक मुनि तपस्या करैत छलाह आ चमकैत वस्तु हुनक दुनू आँखि छलनि। काठी भोंकलासँ हुनकर आँखि फूटि गेलनि। ओ दर्दसँ चिचियाबय लगलाह। चिचिया उठलाह। भीतरसँ राजा राजाक शब्द आयल। राजा ओतय गेलाह आओर सभ किछु देखल। एक मुनि तपस्या करैत छथि आ हुनका शरीर पर दिबराक भीड़ भऽ गेल छलनि। ओहि आँखिके देखा आँखिटा देखाइत छलनि। सेहो सुकन्याके बचपनासँ फूटि गेलनि। राजा राजमहल आबि अपन ज्योतिषी पण्डितके बजाओल। हुनकासँ बात केलनि। पण्डित लोकनि कहल जे मुनिक आँखि तऽ फूटि गेलै, ई बड़ गलती भेल, मुनिसँ क्षमा याचना कयल जाय। राजा ओहि मुनिके ओतय गेला आओर क्षमा याचना करय लगला। राजा कहल जे हे मुनि, हमरा कन्यासँ बड़ पैघ अपराध भऽ गेल छै। कृपया क्षमा कयल जाय। मुनि कहलथिन, अहाँके बेटी हमर आँखि फोड़ि देने छलनि। हमर हम तऽ आन्हर भऽ गेलहुँ, तऽ अहाँ अपना बेटीके कुटीमे छोड़ि दियौन जे ओ हमर सेवा सुसरखा करती। राजाके मुनिक वचन सुनि बड़ दुख भेलनि। ओ राजमहल आब खटवास धऽ लेलनि। एकटा बेटी छलनि, ओहो मुनि माँगि रहल छलथिन। राजा सभ वस्तुक संग राजकुमारीकेँ विदा करबाक तैयारी केलनि। किन्तु सुकन्या किछुओ संगमे नहि लेलनि। ओ नीक वस्तु आ आभूषण उतारि देलनि आओर बनफूल पहिर सभ मिलि-जुलि कऽ मुनिक आश्रम विदा भेली। ओतय जा कऽ ओ मुनिक सेवा मन लगा कऽ करऽ लगली। सुकन्या प्रतिदिन स्नान करबाक लेल गंगाजी जाथि आ एक दिन रास्तामे हुनका अश्वनी कुमारसँ भेँट भेलनि। अश्वनी कुमार सुकन्यासँ पूछल जे अहाँ राजाक बेटी छी, अहाँ एसगरे कतय जाइत छी? सुकन्या सभ बात हुनका कहलथिन, सभ बात कहि कऽ सुना देलखिन। अश्वनी कुमार सुकन्याके सुन्दरताक वर्णन करैत आ कहलखिन जे हमरासँ अहाँ विवाह करू। सुकन्या कहलखिन जे हुनकर वचन सुनि तमसा गेलखिन, हुनका बहुत तामस उठलनि, बहुत खिसिया गेलखिन जे हम सती छी आ हम श्राप देब तऽ अहाँ भस्म भऽ जायब, फेर एहन कथा हमरा कहियो नहि कहब। अश्वनी कुमार हुनकासँ कहलनि, यदि अहाँ मुनिके हमरा संगमे गंगा स्नान करेबनि तऽ ओ हमरे सन सुन्दर भऽ जेता। दोसर दिन सुकन्या मुनिके संग गंगा स्नान करबाक लेल गेली। तीनू गोटे गंगामे डुबकी लगौलनि। अश्वनी कुमार आ मुनि एके रंग भऽ गेला। सुकन्याके दुनूके चिन्हब कठिन भऽ गेलनि। ओ असमंजसमे पड़ि गेली। ताबत हुनका मोन पड़लनि जे देवताके पिपनी नहि खसैत छनि। ओ तुरन्त अपना स्वामी मुनिके हाथ पकड़ि लेलनि। अश्वनी कुमार तऽ चाहैत छलाह जे धोखासँ हमर हाथ पकड़ि लेती तऽ हम हुनकासँ विवाह कऽ लेब, किन्तु हुनकर विचारल बात मनेमे रहि गेलनि। सुकन्या प्रसन्न भए अपन देवी देवताके प्रणाम कयल आओर अपन स्वामीके देख प्रसन्नता भेलनि। ओ मुनिके संग सुखसँ रहऽ लगली। किछु दिन बितला पर सुकन्याके मायके मन पड़लनि जे सुकन्या असगरे बन गेली। वनमे बाघ, सिंह आर कतेक तरहक हिंसक जानवर सब रहैत छैक। एहिसँ हुनका मनमे कतेक तरहक आशंका होमय लागलनि। बूढ़ा तपस्वी सेहो मरि गेल होता। एक दिन राजा रानी सुकन्या खोज खबरि लेबाक लेल वन गेला। ओ देखलनि जे राजकुमारी सुकन्या बड़ सुन्दर पुरुषक संग रहैत छथि। हुनका लोकनिक मनमे भेलनि जे आब ई ओहि बुढ़बा तपस्वीकेँ छोड़ि एकरा संग रहैत छथि। सुकन्या अपन माय-बापकेँ देखलनि तँ हुनका लोकनिकेँ आदर सत्कार करबाक लेल आगू बढ़ली। माय कहलथिन जे हम अहाँके ओतऽ नहि जायब, अहाँ हमरा लोकनिके नाम हँसा देलहुँ। सुकन्या कहलथिन, ई सब अहींके आशीर्वादसँ भेल अछि। अहाँ लोकनि जखन सब बात सुनब तखन विश्वास करब। तखन ओ अपन जमायसँ सब बात पूछल। जमाय सब बात सुनेलखिन। तखन विश्वास भेलनि जे सुकन्या निर्दोष छथि, ओ सती छथि। हिनका पर बेकार कोनो तरहके हम शंका केलहुँ। राजा रानी प्रसन्न भऽ अपन महल एला। राजा अश्वमेघ यज्ञ केलनि। ओहि बेटी जमायके बजौलनि। देवता सबके सेहो निमंत्रण देलनि। देवता लोकनि एके पाँतिमे भोजन करऽ बैसला। ओहि ओहीमे अश्वनी कुमार सेहो भोजन करय बैसला, मुदा देवता सब हुनका एक पाँतिमे बैसय नहि दैत चाहैत छलाह। राजा कहला सुनला पर खाय देलखिन। सब खुशी खुशी बेटी जमायके आशीर्वाद दैत अपन अपन घर गेला। तऽ ई रहै 11म दिनके कथा। आब जे छै एकर बाद नेक्स्ट वीडियोमे 12म दिनके कथा करब। 12म दिनके कथा तऽ बहुत लम्बा छै, तऽ अहाँ सब सुनै जायब। फेर मिलै छै नेक्स्ट वीडियोमे।